मिली लियौ झूली लियौ संग के सहेलिया संग के सहेलिया सीता बेटी चलल ससुरार आरे एक को सगे चले तू गे भीख मंगा के बेटी ई चाय दै छ तू हमरा आँय जा की भेल ई चाय दै छ कि कोन रबाइन दै छ तू हमरा आगे भीख मंगा के नहीं उपाय रहो तऽ नहीं बियाह कर तोर हमरा बेटा के चाहल कहू कि जे जथा वाला घर आ जुल्फी वाला बर हमरा होइके चाही आ तब हमरा बेटा के फांस लगल पैसा जे गछल छौ से कहिया देतौ दहेज के पाइ ला सब आ ओना जे छै दहेज वाला पैसा सोना के सिकरी मरबा पर जे गछलको से कहिया देतौ आ रुपया नहि रहे भीख मंगा के देखथुन ओ देला से कोई गरीब नहीं भऽ जेतै या हिनका लेला से अमीर नहीं भऽ जैतै हिनकर बेटा कमाइ छै जे भेटलै ओहि पर संतोष आ चुप करथिन। कथी कमाइ छै गे हमर बियाह भेलै या भैया हमर भाय भौजाई अलग भऽ गेलै माय बाप के हमरा अधीन कऽ देने छै कतऽ से बाप देखलियै हन ओहि छदिया के जकरा घर ने दुआर मुँह ने कान आँय नाकसँ जे छै से पोटा बहै छै कान बहै छै आ तै ओहि टटीबा ओहि छौड़ाके देखलियै बाप रे बाप बियाह जे भेलै हन से घर भरि देलकै घर आ 10 लाख गिनती देलकै। हमरा घर नहि आँय, हमर बेटा ओते सुन्दर देखै सुनैमे आ तकरा जे छै से कुछो उपाय नहि छलो भीख मंगा के गे। माय, ओ अपन अपन नसीब होइ छै। ओ पाइ कोनो के रखल रहतै जे ओ तऽ खर्चे। हमरा नसीबमे की भऽ गेलै? लिखल छै जे दहेज नहि लैके आइ नहि मिलतै दहेज। से कहाँ कहै छै बाबू? हमर कहै छै कि सकारने छी तऽ हम जमा करै छी, पाइ दऽ देबो तोरा। चुपचाप धछिया के बेटी, बाप के कही जे हमर जते जे 7 लाख रुपया गछल छौ दै ले, ओहिमे से 2 लाख देलको हँ। अखनो जे छै से 5 लाख रुपया हमर बाकी छौ। अगर नहि देलही तऽ मारैत मारैत खलिहान कऽ के हम राखि देबो धछिया के बेटी। शादी महीना लोग झूठ बजै छी मैं। मैया गे मैया, यानी तोहर बाप झूठ बोल कऽ शादी केलको? अखनो कहै छी कि देब आ जँ नहिए देती तऽ की करती? की करबै, की करबै? जे कोइ ने कयने हेतै पान टोलमे से ई ललमुनिया करतै। आ देखी जे केना तो भाग हमरा घरसँ, हमरा घरसँ सीधा चलि जो। हम बेटाके जे छै से तोरोसँ सुन्दर बियाह करब आ उ दहेज देत ताहिसँ ई कोठावला घर बनायब। हम कहूँ कि जे पैसा दऽ दे, ई टीना हटा कऽ आ एतऽ हम ईटावला घर बना लेब। अच्छा, जहिया दऽ देतै ने तऽ बना लिअ। तखन किया हमरा एते दशा करै छै? बाप के कह जहिया देतै तहिया। आब कहिया देतौ? बाप कहलको कि मरबा पर दऽ देबै। फलदान भेलो तहिया कहलको मरबा पर दऽ देबै। पाइए एहन चीज छै माय कि समय पर धोखा दऽ दै छै। आ तब की कहलको? धोखा दै छै तोहर बाप। कहलको चौठारी दिन लऽ के अयबै, चौठारी से फेर दुरामन कऽ के अयली। चुपचाप हमरा कही जे पैसा दे हम लगे। तऽ सोचलियै सासुर जाइ छियै तऽ हमरा सास नहि, हमरा माय जकाँ सास भेटतै। हमरा कोन गलती एहिमे? नीक लोग हम हिनका भेटल छी ने। पाइ कौड़ी कोनो चीज नहि होइ छै, बेटा हिनकर कमाइ छै ने। बज्जर खसै, हमर बेटा कमाइए तऽ ओकरा हम जे छै सोयरीसँ लऽ कऽ अखन तक कते खर्चा भेलै ओहि बेटामे। चुपचाप कही बापके दै ला, नहि तऽ एक सौ तोरा हम ससारि देबो, बुझली? बैगन के भरता रहे तोरा हम थकुच थकुच कऽ जे छै से मोरी में कऽ दहा देबो। भीख माय गे, कथी के हल्ला करै छी तुम सब गे? बौआ हमर। कथी होइ छै? नहि छै पाइ तऽ देबे। एतऽ रसलीला होइ छै। के? रे मुरी मचरा, तू नहि बुझै छी जे एकर बाप जे गछलकै रुपैआ 7 लाख में बात भेलै। 10 लाख से होइत होइत 7 लाख कहलकै हम देब। 7 लाख में से 2 लाख देलकै। अखन तक देलकै पैसा? के खाली तू खाली पाइ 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 लेके की करबी आ? घर बनेबै। हमरा की कथी के कमी है, बोल? कथी के कमी? कथी के कमी है? हाँ? भैया कमाए ना है, हाँ? खाली तू खाली पुरानके जमाना में चलल जाइ छै, खाली दहेज दहेज लेके। अगर ओकर दहेज अगर दै के रहते ओकर भौजी के बाप के तऽ दे ने दे। अब साल साल भर हो गेलै, तू कैला ओकरा बेइज्जत करै छी? रे चकेठबा, एकर मतलब लगै छौ जी मौगी तोरा नून पढ़ा कऽ खिया देलै, नून पढ़ा कऽ छोड़ा के खिया हमरा देलै। हमरा कैला नून पिया, हाँ? नून पड़ा के खिया दे। अरे मुड़ी भौजी मचरा। के है तऽ भौजी हमर है। भौजी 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 जे तू कहने नेंगरा छी। काका के पुतौह के अथी देखे छी? नेंगरा काका जे बेइज्जत करे है ओकरा दहेज, ओकरे देख के सीख लेली तू। मैया के मैया, अरे चकठबा, तें एकर मतलब तोरो बियाह करबो तऽ तू मंगनी के फ्री के बियाह करबी। हाँ तऽ हमहूँ आब तोरा बात पर बियाह नहि हम जे करबो, माने दूगो बेटा जन्मेलियै जे दो अगर कम से कम नहियो बेसी तऽ 7-7 लाख देतै तऽ 14 लाख तऽ भऽ जेतै। हाँ तऽ तू पैसे पर खाली मरत रह, खाली पैसे पर। हम आब तोरा बात पर हमहूँ नहि आब बियाह करबो। एनते भैया के बियाह करा देली। ई मौगी हमरा अहू बेटा कैला के मारै लैया छी भौजी, तोड़ि हाँ? हम राखि देबै। आँय? एनते तू हमरो बियाह करा देबे आ हमरो कनिया के एनते जोने पिटबे काटा एनते दैने रे। दहेज लेल। बियाह करे नहि फ्री के जो ने। हाँ तऽ हम फ्रीये में बियाह करबै। हाँ नहि हेतै दहेज ने पर नहि करबै। कोनो छौरी लऽ कऽ उड़हरि जइहे, हमरा घर नहि वापस अइहे टाटी जो, बात अइ खाली दहेजे पर भौजी अहाँ नहि कर मर जीती अब। एना नहि कहू। हम नहीं रखे रहली ने सासुर भैया के। भैया हमर बियाह भेलै आ हमरा बाबू के माय के हमर भैया भौजी बीन कऽ देल छै, कतऽ से पाइ देतै? हम अहाँ टेंशन नहि, हम फोन कऽ देबै अहाँके मम्मीके आ पप्पाके कि अहाँ पैसा नहि दू। हमर माय देखै छियै खाली पैसाके लालच है। अहाँके पहिले ई बताउ तऽ भैया अहाँके कुछ कहै नहि ने कहै माय? अरे माय है से हमर पुरनका जमानाके। ओ नेंगरा काका के काका ना है, ओहो दहेज ओकरे देख के खाली ओहे हमरा लागे सिखा पढ़ा देने। मान के चलियो पाइए दऽ दै छै या नंगटीनी लड़की भेट जाइ छै, ओकरा घरमे कहियो सुख चैन रहै छै? देखै छियै ओ तऽ साउस से काम करबाबे। अहाँ अहाँ कते अच्छा काम करै छी, अहाँ टेंशन नहि लियौ। माय एतेक खिसियाइत रहै, की करबै, पुरनका जमानाके है ना, खाली पैसा खाली पैसा खाली पैसा करैत रहै। कहीं तऽ हमर नसीब नीक रहै जे अहाँ जकाँ देवर भेटल हमरा। अरे अहाँ टेंशन नहि लू, अहाँ हम छी ना कुछो के अथी। चलू जे ने, खाना निकाल दै छी। खाना बनै छी ना? पैर हाथ धो लियौ, खाना। हाँ ठीक है, हम आबै छी कॉल पर से। अहाँ खाना निकाल के रखू। बाप रे बाप, आँय सबसे अथी कहते जे किया लेबै, हम छोड़े वाली छियै। केकरा छोड़बल के की बदल काकी? यौ हमरे पुतौह के जे पैसा गछल छलै 7 लाखमे 2 लाख देलकै। अखन तक टटीबा जे छै से नहि दऽ रहल छै समधि। एतऽ तक मड़बा पर जे सोनाके चैन गछलकै सेहो नहि दऽ रहल छै। ई काकी आब नहि दऽ रहल छै, नहि हेतै तें दुआरे गरीब छै। आब की करबै, आब नहि दै छै तऽ छोड़ि दियौ ने। तऽ आब तऽ अहाँके पुतोहु भेल। है, बस जा। अखन तक अहाँ अत्याचार करिते छियै। आई भिखारी जगती जे केलिए ने, एगो सुतै लए चटाइयो नहि देलक, पानि पियै लए एगो लटकियो नहि देलक। भिख मंगा के बेटी सब बियाह केलिए आ नहि बियाह होइ छलै तऽ माय जे छै से सौंसे करल जे एगो लड़की के देखियो गेल जे दुनू चूल्ही जारि के हम करबै। काकी। लेकिन हमहूँ आइ ने भिख मंगनिया उकटै छियै। छी की हैं? उकटा पैसी करै छी नहि की? कारियै ग। पैसा ज्यादा जरूरी नहि छै हैं? लड़की ज्यादा कनिया तऽ हमर सुन्दर छै ने ये, ए। हैं? घर द्वार तऽ देखै छी ने? से तऽ देखै छी जे केहन सुन्दर यऽ। हमर पुतहु के जेहन तारबा छै तेहन मुँहो नहि यऽ, लेकिन जखन तैयो बुझै छै सब बात तऽ कैला अब पुतहु पर अत्याचार करै केना नहि छियै, करबै हैं? आँय? हमरा ओकरा मायके हम तऽ किछो सूरत नहि के देलकै। धो धो कऽ धो धो कऽ चटबै। जब तक पैसा नहि देतै, जब तक सोना के चैन नहि देतै, तब तक नहि छोड़बै। ओ तऽ हमर अहाँके चक्का ठेबा। अहाँके बेटी नहि ये ने, तें दुआरे अहाँ जे छै ने करै ओ हमर छियै, बेटी बुझलियै? ने बात मानै छै, ओकरे कमी से। हँ तऽ कहिया बेटा पढ़ल लिखल छै, अहाँ मूर्ख छी, बुझलियै ने, हैं? मूर्ख छियै नहि तऽ आइ के पुतहु जमाना में के जे छै दहेज लै छै काकी, ये बताउ तऽ? नहि लै छै दुनिया, लेकिन हमरे बेटा नाम के छै बड़ा मुश्किल से बियाह भऽ गेल, बुझलियै हैं? बटुआ के धन्यवाद देबाक चाही अहाँके। बच्चा खस नहि लै छै दुनिया कोइ दहेज, लेकिन हमर नाम छै लालमुनिया। हम दहेज लेबे टा करबै आ मौगी के नहि हेतै तऽ भगा देबे करबै। हाँ छोड़बै भगा नहि। देबै। समाज जे छै चूड़ी पहिरने छै की? चूड़ी पहिर छै हैं? समाज के दस बच्चा दसटा बियाह खसा करबै देबै की बेटा के? टटीबा सतै नहि। हाँ, परेशान हो गेल छियै भैया। पुचका। हाँ बोला। देख तो माय की जे छै कांड करै छै रे? कहाँ के करै छै तोहर माय, हैं? अरे दहेज जे नहि जुमै छै तऽ नहि दऽ रहल छै ने, नहि छै तें नहि दऽ रहल छै। आब मारे पीटे जे छै, काल्हि भेने जे छै दहेज केसमे यदि केस ठोकि देतौ तऽ की करबिही तखन, हैं? की करिए हो, हमहूँ परेशान हो गेल छियै माय के समझा समझा के। पगली के केतनो समझाबै छै तैयो नहि समझे। कहै हम दहेज लइए के छोड़बै। अब की करिए, अब हमरो बात नहि। बेटा हीरा बेटा छै बुढ़िया के, ताहि पर जे छै कनि कनि अबै छै। आइ काल्हि के दहेज लेलकै रे, हैं? देखू ने, हमरो तऽ कहै कि तोरो जे बियाह करबो छोड़ा तऽ हम 7 लाख 8 लाख तोरा में तऽ आ ज्यादा लेबो। आब तोरे नाम तऽ तोर बियाहो नहि हेतौ रे, हैं? के अगुआ तोरा बियाह करबे तो? हम तऽ कहलियै कि तोरा बात पर हम नहि बियाह करबो, हम बिना दहेजे के बियाह करबै। तूहो हमरा कनिया के मारबे केना? तोरा तहन तोरा तऽ रहो नहि देतौ, तोरा कनिया के तऽ रहो नहि देतौ। एकटा बात बताबै, 2 लाख रुपया देने छौ तोरा, हैं, तोरा भौजाई के, आ बाकी रुपया नहि जुमलै। आब नहि जुमलै तऽ की करबै? चारिटा जे छै ओकरा जे छै धिया पुता छलियै, यानी तोर भौजी के चारि बहिन छौ ने, बुझाइया? हाँ, चार बहिन है। हाँ, आब नहि जुमलै। सबसे बड़ी है। तखन भाई अगलो के करते ने, पिछलो सबके करते ने। वही हम समझाबै छी, मगर हमर माय समझबे नहि करे, हम की मायके करिए? समझबही, मायके कही जे केस फुदारी कऽ देतौ, केस थानामे चलि जेतौ। ओ तऽ ओहने धन्य के जे छै पुतोहु छै जे किछु नहि करै अरे छै। जे एकर बाप भौजी के जे बाप है से इज्जतदार है, मगर तब ने नहीं कुछो बोले। तैं तू सब फायदा उठाबै छियै ने। हम कहाँ फायदा उठाबै? हमर माय न तीन है ना, हम की करिए? नहि तऽ भौजी भाय के कही जे छै अपन लऽ के चलि जेतौ दिल्ली अब बम्बई। की करबै जतऽ भैया के परदेश कहबै मे नहि तऽ ऐसन करा ना तूहे सब आबऽ ना दू आदमी चार आदमी अरे घर पे हम अखने समझाबऽ। कहलियै बुझलियै अकेला हमरा नहीं समझतौ। अखने भेटलौ आ तोहर माय बताता हमरा दहेज में नहीं देलकै अब नहीं जुमले तऽ नहीं देलकै हैं उ सबके ऐसा ही कहि दे कि हमरो कनिया जे छै छओ बहिन छै अब नहीं जुमले तऽ नहीं देलकै ताहि लए जे छै आब मारबै पिटबै ऐसन करा ना दू चार आदमी के लाबा ना डरामा करै छौ तोहर माय डेली- पंचायती बैसवा देबो बुझले खाना नहीं खायल जाए डेली खाली ड्रामा करे हम परेशान हो गेल छी हम मन करे कि हम भागि कर लै छौ कहबो तऽ कर लगतौ बुरा बुझले जाइ छियै दू चार आदमी के कहबै कि हमर माय के देखी समझाबे माय के समझबी जो घर हमर बाते नहीं माने अखन इमहर कहाँ जा रहल छै अरे जा रहल छलै कनी घूमे ला कतरे घुमबे तऽ बरसात के समय छै जो ना घर जो ठीक है जा केतबो समझाबै छी नहि मानै छी हमर सास गे कहै छै माय बापके फोन कर आ तोरा हम डरे फोन नहि करै छी तोरा तऽ कहियो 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 दै छियै बाबूके बी पी दुआरे नहि करैत रहै छी बड़ दशा करै छी गलती कऽ गेलै तू सब लेकिन दाइ गे दाइ। पैसा कारक कोन देखी। जरूरी रहै ओ बाप के फोन ठीक केली छै रख। के छियो फोन पर माय छलै की कहलकै पैसा आबै छै कहलकै अभी नहि छै पाइ व्यवस्था करै छी कहिया व्यवस्था हेतै व्यवस्था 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 हँ ई 6 महीना बीत गेल व्यवस्था के आ कहिया अयतौ व्यवस्था भऽ जाइ छै दऽ देतै अखन नहि छै हमरा नहि बुझाइ दैया जे तोरा पैसा जे छै से भरतौ बापके मुँह तऽ थकुचि कऽ राखि दौ भीख मांगा के बेटी आगे अखन जे छै अगर हम 5 लाख रुपैआ दोसर जगह ओते 5 लाख रुपैआ अगर दोसर जगह हम सुइदो पर लगैत रह तखन कते सुइ दैते रहे फ्री के आबै छै गे आँय बेटा जनमेलियै हमर बेटाके जे छै से दहेजके पैसा छै हम किया छोड़े वाली छियौ 1 रुपैआ नहि छोड़बै कई बापके जे 6 महीनाके सुइदके सुइद लगा कऽ दै लए पाइ के पाइ तऽ होइए नहि रहल छै जे पाइ के पाइ तऽ भइए नहि रहल छै सूद ब्याज जोड़ के ओ यानी कि फ्री के आबै छै पैसा फ्री के लालमुनिया छोड़े वाली छौ ऐरी गुरी समझै छी नहि तऽ एतेक नहि तोरा गंजन करबो एते नहि करबो अतरी भातरी तोरे तोरे सड़ैत रहतो आ तकर बाद देखी केना नहि पैसा जे बेटीसँ हाथ धोइते साँपो मरि जाय लाठियो ने टूटे ने मारबो ने पिटबो कुही देबो खाली जे तोरे तोरे जे छै से गलि जइहे नहि तऽ चुपचाप हरमा शर्मा भऽ कऽ कही बापके पैसा हमरा पहुँचा देतौ एगे जखन जे छै से कोनो काम लोक करै छै तऽ चुटकी बजबै छै तुरंत हमे आर अखन चुटकी बजेबै 10 लाख रुपैआके तुरंत उपाय भऽ जेतै एहन करेडी बनेने छियै एहन जुमान बनै छै आ तोहर बापके जे छै कोइ नहि पैसा दै छै ओ गरार बापके ओ कहीं नहि जे छै से 1 बीघा खेत छै ओहिमे से 2 कट्ठा बेच कऽ दऽ दै लए बेटा लए रखतो बेटा लए ओहो हमरा बियाहमे बन्धक पड़ल छै बन्धक छै बन्धक छेबे करै ओहिमे से कहीं बेच दै लए अगर नहीं देतो पैसा तो हमरा सनक बुरा दै छै कोइ नहि तोड़ि देबो तोरे तोरे तोड़ि देबो देख मांगा के बेटी के बाप रे बाप जने जाइ छै तने सब मौगी मुनसा सब कहै छै छोड़ि दियौ ने पैसा छोड़ि दियौ ने पैसा फ्री के आबै छै रे टटीबा सब मुड़ी मचरा सब सही डाही भाई डाही सब सब हमरा कहत कि लालमुनिया छोड़ि देले अपना जाल जंगल के बियाह करैया तऽ छोड़ि दै छै हमरा आगे ककरो से बातो करै छी गे फ्री के आबै छै तोड़ि कऽ हम राखि देबो बढ़िआँ से माय गे के पागल हो गेलै पागल हो गेलै खाली की भेलौ रे तोरा कटिबा? हर समय देखै छौ खाली झगड़े करैत हैं दोसर के बेटी के एते खाली गिंजन करबी ओ दोसर के बेटी भऽ गेलै 5 लाख रुपैआ अखन अपन तऽ कतौ बेटी हौ नहि तब तो दर्द केना बुझबी अखन कतौ इंटरेस्ट पर लगैत तऽ कते सुविधा फ्री के आबै छै 5 लाख रुपैआ गे फ्री वाला पैसा हाँ फ्रीए वाला पैसा खाही ना फ्रीए वाला दहेज के पैसा कमा कमा के ले छी हैं रे जोन कट्टा कट्टी बात नहि रे फ्री के नहि होइ छै बेटा जनमाबै में कम भीड़ पड़ै छै बेटा जनमेलियै ओकरा जे छै छठियार से लऽ कऽ कते खर्चा भेलै आँय कते महीने महीने ओकरा डोरा डोरि कपड़ा लत्ता कते जोड़ै छै जोड़ही जे 5 लाख से ऊपर हमरा तोरा खर्चा इहे करनामा से ना मुंह देखावे लायक नहीं छी हम गांव में मुंह की देखावे बाजबा? लायक जहाँ जा छी जे देखे से कहे तोर माय के तेना तीना खाली भौजाई के पीठे हैं एना करबी तऽ तोरा बियाह नहि करबो छोरा हाँ नहीं करबो तोरा बात पर बियाह हम फ्रीए में कऽ लेबे फ्री में हाँ कऽ लेबे ना आ नहीं ए, रहबे मुड़ी नहीं करबो मच्छर। घर में हमरा जितना हम जिंदगी अपन- जे फ्री छोरी मौगी से करबी अपना घर में टप देबो के नहीं आबो तोरा अंगना में मानी अगर भौजी जे के कोई तरफ पैसा हमर बहू के देतै पिटबे अगर हैं? नेंगनो लुल्ली लड़की हतो कान्हा कोतर हतो पैसा खाली दहेज दै। शौख लागले रहतो, शौख ओकरा हम लागले रहतो पुतहु दहेज अपनेबै के। शौख आ ई लागले रहतो। सुन्दरिये छौ एते सुन्दरे छौ लेकिन एकर बाप पैसा नहि कथी देलकै कमी हैं खाली दहेज पर, खाली दहेज दहेज, खाली जी लका पैसा। चाटैत रहबै, सुन्दरे के जी लका चाटबै। गे, हमरा भौजी जैसन पूरा गांव में है कोई? कोई है? बच्चा कोई है? खस जकरा देखी ने आइ मुँह ने कान छै, आ तकरा देखी छदिया के कते दहेज देलकै हन। हाँ तऽ दहेज देलकै, देखली ने करिकिया पुतहु मिललै ओकरा। हाँ, हमरा तऽ कन्हा को तरफ तऽ एगो टांगो नहि रहतै लड़की के तऽ चलतै, लेकिन दहेज दो, तोरे जैसन पैसा दो, पैसा। तोरे जैसन माय के ना घर में अकेला रहे से बेटा सब पुतहु सब भाग जाए है। छूतहर तही ने रे। पागल होके खाली पागल की कर करबै? देलक। फोन करे के बाप के फोन कर। कथी ला फोन करते? कथी ला फोन है? भौजी, नहीं फोन करब, हम देब साथ अहाँके बहुत देब। साथ देतै? हाँ, नहीं करते, नहीं ए दे। जुआन कट्टा फोड़ कर भाग हमरा घर से, टुनकी वाला तैने। माथा खराब, खाली पैसा, खाली करे पैसा। के फोन करने। कह देलू ना भौजी, नहीं फोन करे के, देखे छी फोन के कर, नहीं तऽ आइ जे छै से मुँह आर सब भसका कर। कथी कर, कथी तू कर, कथी कर लेबू, कथी करबी तू? तू बोल के पाठ। भैया के हम अरे फोन कर। फुचका। मौगी के पाठ कर। हाँ, आ गेला भैया। हाँ, की भऽ गेल? फेर फेर करै छै ड्रामा। की कहियो, हम परेशान हो गेल कौन छियै। रे हमरा अंगना आबै लए हैं? ये काकी ये कनी समझाबा तू कहिया अपने से। कला तऽ अहाँके हैं? हाँ, आब हमरा बुढ़ारी आ हमरा ई अकल सिखबै लए एलखिन। अखनो तक जे छै पुतहु पर अत्याचार करै छै, रस्तो में समझेबे ना, नहि करियौ, नहि करियौ। हैं, पंचायती बैसवा देब। आहा। हे बेटे अहाँके भीख पंचायती बैसवा- मांगा सब हमरा पर पंचायती हे, के बैठे। छै भीख मांगा ये? के हम छै भीख कर्जा लै मांगा? छी। अहाँ छियै। तू कलाकारी दै छी, कलाकारी दै छी। तें हम बहु बोललियै। जे छै से समझा केहन लेना के भेटल? चक सब समाज के चौना जे भीख मांगा कहतै। की कहियो, ई बुढ़िया पागल हो गेल। भीख मंगा रे तने एको गो रुपया दहेज नहि देलकै। आँय, एगो अहाँ लटकी तऽ नहि जानै पानि छियै देलकै। कटोरी लऽ कऽ जे छै देखै छी। अथी कर भीख विक्रम मांगा। भैया के भीख कते मांगै अच्छा कनिया भाग मिललै, कते अखन अच्छा हमरा कनिया। अंगना सखी। भागा हमर कथी कथी की बात लेबै है ने? कथी लेबै नुआ? कथी ला भागते? हम गाँव के बोले, बदनाम हम केना करै बोललियै। छियै? हम गांव के बदलाव करै छियै? केकरा तौला कढ़ाई में झाड़ा फिरे ला जाइ छियै? फेर- केकरा हम की करै छियै? गाड़ी केला जाइ छी हैं दोसरा के? किछो नहि चुप रही रे। अरे पंचायती बैसवा देबो आ नहि कनि तऽ शान से भैया, हिनका- कनि शान। अहाँ अपना माय बाप के फोन नंबर दिअ, माय बाप के कहै छै जे छै केस फौजदारी करऽ के लेल दहेज में जे ई छै ने बात नहि चक्की बोलाई। पीसब बुझलहुँ। आ बेटा जे परदेश में जे पैसा जे कमाइए ने सब जेल में जे छै जायब। हो भैया, ई बात केला कहे केस समझाबी ना माय के। समझेबे कर छै, बुढ़िया पागल हो पता छै गेलै। बुढ़िया के। बौआ, केस हम फौजदारी तऽ दे। गांव के छियै, अहाँ गांव के गांवे के ने साथ देबै कि एकरा बाप लगवा के हमरा केस किया करेबै? अहाँके इंसाफ के साथ देबै। मानियो अहाँके आइ बेटी रहितै तऽ हम पैसा लैत रहब। ई बुढ़िया के कहै छै दहेज के पैसा के सूद ब्याज लेबै, जेना सूद पर लगेने छै। बेटा नहि कमाइया ये हैं? हो भैया, ई नेंगरा कक्का खाली सिखा के रखने है। नेंगरा कक्का एकदम हमर माय के रे, सिखा रे के। ना के घर फोड़ै छी सब एक बौआ, दोसर के। ई अहाँ हमरा कहलियै से तऽ बड़का जुलुम कहलियै। ठीक के हमरा नैहरा में एगो के केस भेलै से घर घरारी सब कुर्सी जब्दी सब भऽ गेलै, चौकठ तक छोड़ा के लऽ गेलै। बेटो सब जेल में चलि गेलै। जखन बुझै छोड़ि छियै दियौ। काकी तहन एना कैला करै छियै हैं? पुतहु अहाँके किछु कमी कनिया ये? एने आउ। पुतहु में किछु कमी ये, बताउ तऽ। ठीक छै, तऽ आब अहाँ अपना माय बापके फोन करबै, अगर हेतै पैसा तऽ देथिन फेर आ नहि फेर फेर हेतै पैसा के आ बात फेर आ पैसा नहि के बात। हेतै तऽ नहि देथिन, हम एको बेर तगेदा नहि देखू करब। का बेटा तऽ केन बेटा कमेबे करैया हैं? एना मानू लेकिन- एकटा फेर दोसर बेटा के बियाह हैत हैं? ई बात तऽ ठीके कहै छी, लेकिन कहियो जे नहि केस आर दऽ कहतै जे किछो नहि करतै। अहाँ नहि करबै, आब से दहेज के पैसा नहि मांगता। जाउ देख कहियो। ले फुचका, आब कहि देलकौ तऽ हमरा आइ के बाद यदि कहतौ तोर भौजी तो कहतौ नहि हमरा सबके। हाँ। बुझली, यदि कहतौ तऽ फेर देख लिहे। आ काके अहूँके कहि दै छियै, दोबारा नहि ई सब होबक चाही। नहि बौआ, नहि, हमरा नहि नहि होय देबै। पता रहै जे दहेज पर एना होइ छै जे केस भऽ जाइ छै। ओए हमर माय तक नेंगरा बुझल। कक्का के फेरा में अही के पड़ल चक्कर छलै में सिखा काकी जे छै ओकरा तऽ बेटी के नीक जे छै नहि मारि होतै। दै छै, बुझलियै? हँ, से तऽ देखलियै हँ, ओहि नहरके ओहि पारमे देखलियै, दहेजके कारण जे छै से कनियाके झरका फरका के फसरी लगा देखली देलकै। की लीला होलै सब अहूँ तऽ अपनो ककरो गेलै बेटी जेल छियै, में। बुझलियै ने? जाउ, ठीक छै, खाना पीना खाउ। कैला हु ठीक हल्ला छै करै बौआ। छी? एहन सुन्दर घर ये। ठीक है, चल। सुखी से रहू। चल। ठीके कहै छै जे दहेज लेनाइ आओर देनाइ बहुत जे छै से भेलै ई कानूनीके अपराध भेलै, जेकि हम अपराध करै लए जा रहल छलियै। काल्हिके डेटमे अगर केस भऽ जैते रहए तऽ सब प्राणी तऽ जेल जेबे करितियै, घर घरारी सब चलि जैते रहए। एना जे हम गलती करै छलियै से अहाँ सब नहि करब।